गोर लागै छी अपने सभ गोटेके। बहुत लोकके मोनमे क्वेश्चन ई रहै छलनि जे हम जे कपड़ा पहिरै छियै, चाहे कतहु भी प्रोग्राममे जाइ छी, तऽ हम कपड़ा कतऽसँ मङ्गाबै छियै? कहीँ कोनो फैशन डिजाइनर तऽ नहि रखने छियै। लेकिन अहाँ सभके बता दी, जेना अहाँसभ जतऽ ऑनलाइन लै छी, ऑफलाइन लै छी, तेना हमहूँ ओनाही लै छी। तऽ हमर आइ एकटा ई पार्सल रिसीव भेल। देख सकै छियै, एहिमे छै कोट सेट। अहाँके हम ओपन कऽ कऽ देखाबै छी। एखने हमर पार्सल आयल तऽ सोचलहुँ अहाँ सभसँ शेयर करी आओर हमर जतेक भी कपड़ा आब एतै, तऽ हम लगभग अहाँसँ पूरा शेयर करब जे हम कोन कपड़ा एहिबेर लेलियै। तऽ अहाँके हम ई पार्सल ओपन कऽ कऽ देखा रहल छी। बहुत मस्त छै। हमरा तऽ पहिल नजरिमे पसन्द आबि गेल। अहाँसभ देखबै तऽ अहूँ सभके पसन्द आबि जायत। देख सकै छी, मस्त कपड़ा छै एकर। एकदम एकदम कम्फर्टेबल लागत अहाँके पहिरैमे आओर एकर चीज बहुत बहुत नीक क्वालिटी छै। आओर हमरा पहिल बेर हम देखलियै तऽ हमरा ई पसन्द आबि गेल। तऽ अगर अहूँ सबके अगर चाही कपड़ा, तऽ हमरा कमेन्टमे लिङ्क या पी पी किछु भी अहाँ कमेन्ट कऽ सकै छी, अहाँके ई कपड़ा मिल जायत। आओर ई बहुत ही रिजनेबल प्राइसमे छै, अहाँके बेसी प्राइसमे छैहो नहि, अहाँ एफोर्ड कऽ सकै छी। तऽ ई बहुत सुन्दर लागल हमरा कोट सेट। प्रोग्राम सब होइ छै तऽ हमरा सबके पहिरै लए चाही किछु ने किछु एकदम न्यू कलेक्शनमे, तऽ हमरा ई नीक लागल। तऽ अगर अहाँ सबके चाही तऽ जरूर कमेन्ट करब।